सब गोटेके प्रणाम। मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत अछि। जय बजरंगबली। तऽ आइ तऽ बजरंगबलीके जे छै से दिन छियै, मंगल दिन। ताहिके लेल जे छै से आइ फास्टिंग छै। तऽ हमर जे छै से आइ फास्टिंगमे इएह सब फलाहार हेतै। ई भऽ गेलै पपीता, ई भऽ गेलै तारबूज आओर ई भऽ गेलै अंगूर। आओर सलादोके रूपमे हमसब खीराके यूज करै छियै, तैँ खीरा जे छै से फलमे फलाहारमे ओते बढ़िआँ नहि लागैत रहै छै। ओ खीरा जे छै से सलादमे यूज करै छियै। आ चिनिया बादाम कहियो कभार भूजि लेलहुँ, लेकिन आसकतिके लेल छोड़ि दै छियै। तऽ मौसमी फल जे रहै छै ने, ओना ओ बहुत नीक लागै छै। तऽ देखियौ जे छै से हम बजरंगबलीके दिनमे इएह सब आइ फास्टिंग करबै फलाहार। देखियौ एकरा हम जे छै से प्लेटके बढ़िआँ जेना सजा लेलियैए। अहाँ सब कतेक गोटे फास्टिंग करै छी, हमरा जरूर कहब। आ हमर जे चैनल छै तकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ देबै। ठीक छै, जय बजरंगबली।